हेलो साथी सब, जँ अपने सब टॉप 10 मिथिला यूट्यूब चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब कऽ लिअ आओर घंटीके निशान सेहो दबा लिअ ताकि हमरा सबके नव नव वीडियो अपने सबके समक्ष जल्दीसँ जल्दी पहुँच जाय। हेलो साथी सब, नमस्कार। अपने सबके स्वागत अछि टॉप 10 मिथिला यूट्यूब चैनलमे और अहाँ सबके बीचमे आइ व्हाट्सएपके 3टा बेहतरीन तरीकाके बारेमे जानकारी कराबै लए जा रहल छी। और हम अहाँ सब साथी सब सब गोटे व्हाट्सएप चलबै छी और व्हाट्सएप यूज करै छी, मुदा व्हाट्सएपके ई 3टा तरीका बहुत चौंकाबैवला छै जे हमरा अहाँके बहुते गोटेके जानकारी नहि रहै छै और हमरो अहाँके खास कऽ कऽ जानकारी नहि रहै छै। तऽ ओहि 3टा तरीकाके बारेमे अपने सबके जानकारी करबै लए जा रहल छी। तऽ अपने सब लास्ट तक जरूरी वीडियो देखू और अपने सबके समक्ष हम हरिदेव शर्मा और नव नव टेक्निक और नव नव ट्रिप सबके लऽ कऽ मैथिलीमे उपस्थित होइत रहै छी और एहने होइत रहब। अपने सबके आशीर्वाद और अपने सबके लाड प्यार रहतै तऽ चलू अहाँ सबके बीचमे देखबै लए जा रहल छी व्हाट्सएपके 3टा बेहतरीन टिप्स की सब अछि। साथी सब, अपने सबके देखा दू कि एहिमे देखैत हेबै कि पहिले चैट भेल छै, एहिमे hi how are you normal वर्डमे हमरा अहाँके लिखल छै जे हम अहाँ सब ई सब नॉर्मल तरीकासँ चैट करैत रहै छियै। मुदा एहिमे एकटा 3टा बेहतरीन तरीका छै चैट करैके जे हमरा अहाँके बहुते कम गोटेके मालूम रहै छै। तऽ चलू सबसँ पहिले पहिलका तरीका अपने सबके देखाबी। साथी सब, एहिमे अहाँ सब कुछो भी लिख सकै छी, कोनो भी वर्ड लिख सकै छी। ई नहि है कि हम जे लिखबै ओहीमे होतै, कोनो भी वर्ड लिख सकै छी। तऽ अहाँ सब देखैत हेबै स्क्रीन पर कि हम अपने सबके बीचमे लिख रहल छी। देखबै एकटा टेढ़ जकाँ जे डांस छै, हम डांस लेलियै और अहाँ सबके बीचमे हम गुड गुड मॉर्निंग लिखली और फेरसँ ओहो साइडमे यानी कि उएह ट्रिप अहाँ सब देखैत हेबै साथी सब जे हमरा अहाँके ऊपरमे छलै हाउ आर यू जे लिखने छलियै ओहिसँ डिफरेंट किसिमसँ यानी कि ई लिखावट छै। तऽ ई एकटा पहिलका ट्रिप भऽ गेल। तेहने दोसर ट्रिपमे की छै तऽ अहाँ सबके हम ओहो देखा दै छी कि डिफरेंट डिफरेंट तरीकासँ लिख कऽ। तऽ अपने सबके बीचमे देखबै कि अंडर स्कोर कहै छै, यानी कि एकटा डैश लऽ लेलियै, ओहिमे हम अहाँ सबके बीचमे लिखब चलू अपने सबके बीचमे हम हेलो लिख देलियै। फेरसँ साइडमे अहाँ सब अंडर स्कोर लऽ लिअ, अहाँ सब देखबै कि यानी कि हेलो, यानी कि एकटा आओर डिफरेंट तरीका ई भऽ गेल। यानी कि ई चीज सब बहुते गोटेके जानकारी नहि रहै छै। तेहने तेसर तरीका की छै अपने सबके बीचमे जानकारी कराबै लए जा रहल छी जे एकटा स्टारके चिन्ह छै, स्टारके चिन्ह लऽ कऽ अपने सब हाउ आर यू यानी कि इहो सब अपने सब लिख सकै छी और साथमे स्टारके। देखियौ साथी सब, यानी कि पहिलका जे हम हाउ आर यू छलियै लिखने जे बहुत नॉर्मल तरीकामे जे हम अहाँ डेलीके चैट कऽ रहल छी ताहि तरीकामे लिखल गेल छलै, और ई जे छै नीचाँमे तऽ बोल्ड। तऽ चलू ई अहाँके 3टा तरीका व्हाट्सएपके भऽ गेल। साथी सब, अहाँ सबके बीचमे कहियो काल एहन भऽ जाइत रहै छै जे साथी सब अहाँके बहुत प्रयास करैत रहै छै कि बात करी बात करी, मैसेज सब रहै छै केने, लेकिन अहाँ हुनका रिप्लाई नहि दऽ सकैत रहै छी बिजी भेला कारणसँ। तऽ ओहि समयमे अहाँ सब साथी लए झूठ केना कऽ बाजि सकै छी? तऽ ओहि झूठ बाजैके लेल अहाँ सब फेर ओकरा विश्वास केना कऽ देखाबि सकै छी, करा सकै छी? तऽ ओहि चीजके लेल हम अहाँ सबके एकटा बेहतरीन तरीका यानी कि अपने सबके बीचमे बताबै लए जा रहल छी जे एकदम यानी कि अहाँके साथी सब 100% विश्वास कऽ लेत। अहाँ सब बीचमे वीडियोके इग्नोर नहि करू और हमरा साथमे जुड़ल रहू। हम अपने सबके बीचमे ओहो देखा रहल छी कि अपने साथीके केना कऽ विश्वास अहाँ सब करा सकै छी। तऽ साथी सब, अहाँ देखैत हेबै कि हमर मोबाइलके डिस्प्लेमे एकटा फेक चैट कहि कऽ छै सॉफ्टवेयर, जे हम फेक चैटके यानी कि ओपन कऽ रहल छी और ओपनके साथ साथमे अहाँ सब देखैत हेबै कि लोडिंग भऽ रहल छै, ओपन भऽ गेलै। साथ साथमे ओहिमे देखैत हेबै अपने सब नीचाँमे एकटा मैसेजके जे ग्रीन कलरमे देल गेल छै, हमरा अहाँके ओकरा दबैके छै। ओकरा दाबि कऽ ताहिके बादमे अहाँ सब एहिमे देखैत हेबै कि प्रोफाइल नेममे अहाँ सब फोटोयो लगा सकै छी, कोन साथीके इच्छा छै या नहि, तऽ अहाँ ओहि साथीके नाम लिखऽ पड़त कि कोन साथीसँ अहाँ बात कऽ रहल छियै ओकरा लए झूठ बाजि। जेनाकि हम लिख लै छियै ASHOK, अशोकसँ हम बात कऽ रहल छलियै। आब लेकिन आब साथीके विश्वास दिबैके लेल तऽ अहाँके ऑनलाइनमे छलै कि नहि छलै ओहो देखबऽ पड़तै। तऽ एहिमे दूटा अहाँ सबके बीचमे ट्रिप छै, एकटा ऑनलाइन छै, एकटा टाइपिंग सिस्टम छै। तऽ अहाँ सबके टाइपिंग सिस्टमसँ बेटर होत जे ऑनलाइनमे देखेबै तऽ अहाँके साथी सब जल्दीसँ जल्दी विश्वास करत। तऽ ऑनलाइनके हम अहाँ सब ऑन कऽ दियौ आओर हम अहाँ सब एकरा सेव कऽ दियौ। तऽ अहाँ सबके बीचमे देखबै अशोक नामके एकटा नंबर सेव भऽ गेल छै। तऽ एकरा हम अहाँ सब क्लिक कऽ दियौ। क्लिक कऽ देबै तऽ एहिमे देखबै कि अशोक आ नीचाँमे ऑनलाइन सेहो देखा रहल छै। तऽ ओहिमे आब हमरा अहाँके चैटिंग कुछ कऽ लिअ ताकि हम अहाँ साथीके विश्वास दिला सकै छियै कि हम ओहि साथीसँ बात कऽ रहल छलियै से कहि कऽ। तऽ चलू हम अहाँ सबके किछु टिप देखबै छी। हेलो हेलो फ्रेंड, यानी कि हेलो फ्रेंड हम अहाँ सब लिख लियौ। लिखलियै तऽ देखियौ यानी कि ओ देखो लेलकै, यानी कि एहि ब्लू कलर चलि एलै, यानी कि अहाँके अशोक साथी देख लेलकै। आब ओनहरसँ रिप्लाई अबक चाही, तऽ आब ओनहरसँ तऽ रिप्लाई अबक चाही। तऽ ओनहरसँ एस एस ब्रदर, यानी कि अहाँके साथी ओनहरसँ एस ब्रदर कहल। तऽ अहाँ सब जे सेंड कर रहल छी ओहि सेंडके बगलमे देखैत हेबै कि एकटा ग्रीन निशान छै। ग्रीन निशानके अहाँ सब टिक कऽ दियौ। टिक कऽ देबै तऽ ओ ग्रीन निशान यानी कि व्हाइटमे भऽ गेलै। आ ताहिके बाद अहाँ सब जेनाके खींचबै तऽ देखियौ यानी कि एहि साइडमे हमरा अहाँके ओ छलै ओहि साइडमे, एहि साइडमे छलै, यानी कि अहाँके अशोक जे फ्रेंड है ओ अहाँ कथी कहलकै एस ब्रदर। तऽ अहाँ फेरसँ अहाँ ओकरा टाइपिंग कऽ सकै छी, यानी कि हाउ आर यू। और अहाँ सब जे जे ओ सेंडके बगलमे जे टिक केने छलियै सब पहिले, यानी कि खींचने छलियै यानी कि ग्रीन बटनके, तऽ ओहिके फेरसँ खींच दियौ, यानी कि ग्रीन चलेलै। आब अहाँ सेंड करबै तऽ फेर अहाँके पार्टनर चलि जायत कि हाउ आर यू। यानी कि एहि तरीकासँ फेर अहाँ लिख सकै छी। अहाँके साथी कथी कहै छै फाइन, यानी कि ओहि ग्रीन वालाके जे हम अहाँ सब खींच देबै तऽ फेर अहाँ सब देखबै कि फाइन। एहि यानी कि एहि तरीकासँ अहाँ सब की कऽ सकै छी। तऽ साथीके विश्वास दिबैके लेल अहाँ सब एकर स्क्रीनशॉट कऽ सकै छी और स्क्रीनशॉट कऽ कऽ अहाँ सब की कऽ सकै छी तऽ साथीके भेज सकै छी कि हम अशोकसँ बात कऽ रहल छी, ताहि लऽ कऽ हम अहाँ सबके बीचमे अहाँके बीचमे बात नहि कर सकै। तऽ साथी सब एहने अहाँ सबके अगर बढ़िआँ बढ़िआँ ट्रिप सब चाही और भी सॉफ्टवेयर सबके या व्हाट्सअपके बारेमे, तऽ अपने सब जरूर टॉप 10 मिथिला यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकनके सेहो दबा लिअ। और साथ साथमे अहाँ सब लाइक कमेंट शेयर जरूर करू और कमेंट बॉक्समे जाकर जरूर अहाँ सब डिस्क्रिप्शनमे लिखू कि अहाँ सबके की चाही और की चीज़ हम अहाँ सब व्हाट्सअपसँ और चीजके यानी कि सुविधा लै लए चाहै छी। तऽ हम अहाँ सब जरूर अहाँ सबके मैसेज पढ़ि कऽ हम अपने सबके बीचमे ओहने बेहतरीन तरीका सब लऽ कऽ उपस्थित हेब। ता धरि तकके लेल विदा चाहै छी। नमस्कार। अपने सबके दिन मंगलमय रहे।